है पर ना भैंस देखै छै मरखा है। मार खा त मर के जेना। सुनू ने, की कहै छी? कथी? कहलू कि पोखरि में नहा के भैंस के धोइ ने दियौ। आब नहि जायब हम धोइ लए, काल्हि धो देबै। ए, एते काम करैत करू लागैया ने अहाँके। छोड़ू, काल्हि धोअब जाके। अरे कनी में देखियौ, ये तऽ असगरुआ के सार है। ए सार, सार केकरा कहै छौ? तोरा कहै छौ कि केकरा कहबै? आ सार नमहरी कर छौ। रोज सार के देखियौ, मैं लोकना में जाल रहे तऽ अपने बड़ करे आ सार फुटि के जवान भऽ गेलै। तो सार जवानी है तोरे दिका रहियो। ए, कथी ले धिया पुता से दिक्कत छै? छोड़ू ना। धिया पुता है। ए, गेले ली भाई। हाँ। यौ, ओना नहीं जिसका ले छै त कनिए टा छै, अहाँ मर के से ओते जिसकाबै छियै। ई जिसको सार के हम घोर कियो चढ़ा लगबै अखनी हम। जाइ छी हम। जाइ छै? हाँ। ले जो जो एगो। दीदी, या घड़ी है? हाँ, घरे। देख लिया। हाँ, घरे छौ, जो जो जो। देखियौ कते नंबर भऽ गेलै ई। हाय, त सब ना बच्चे रह। आ सार ज्यादा जब बजबे ना सार तो ठीक नहीं हो तो कह दै छियौ। रो सार जेना बुझाइ असगरुआ के सार नहीं तऽ डीएसपी के सार भऽ गेलै। आ सार हे, ज्यादा जे सार सार कैले ना सार तो ठीक नहीं हो तू सार। जो सार सार नहीं कहतो तोरा आरती उतारियौ। ले भाई, जो तू जो। कथी ले ओना करै छियै? ए, तऽ कथी करियौ ओकरा? धिया पुता छी, नहीं बुझै छै सार सार के मतलब, तऽ कथी ले सार सार करै छी? धिया पुता है उ। दीदी घड़ी है। दीदी के दीदी कहाँ निकली है? दुतोली के कते बाहर लेके बाहर छी अहाँ। अहाँ ओइसे बैस कऽ कथी करै छी? हेठ कर दो। आब ने बैसू ने ये। हमरा सबटा अपना ही काम करबै। ए, कते काम है बा, कते काम है ये बाहर अपना घर लेके। बहारबै, भाड़ा कुरा मजबै, खाना हाँ, बनबै। भगवान आते। भगवान अथी करै। एते साफ करू। तब नहि। हाँ, भगवान आते। जते घर अंगना साफ रहे, ओते घर में लक्ष्मी आवे। हाँ, लक्ष्मी अबै छी, देखै छी ने, ओ अहाँके पूछ के लक्ष्मी अबै है। तब की? कहै छी बैठे दीदी। या। अरे हमर भाई, हमर भाई, ए निकलबे गई दैया। ये ते बड़का बकरी बैग उतार, कते भारी बैग पकड़े है गई दैया। ए सर, ई लक्ष्मी, ए ई लक्ष्मी है मनुष्य देवा आलो। हाय, वो ना। ए सार, गोर हटावे ना सार। सार बैठल छ की कथी? पानि लाबे ना। है, दिमाग ना गई को। ए सार, वो ना बजबो। अहाँके हंसी लगैया? त कथी लगे? हमरा तऽ खून लगैया। आ यही पे भारी। याद ए सार, बैग धया ना भीतरी। है, पीत कह दी सब रे सार। कथी कहैया? हाँ सार। बात बात में सार सार, एक के झापर मारू ने सार, मुँहे में तोड़ देबो। सार, सार दिमाग नहीं खराब कर सार, बड़ी दूर से एलियो। सार के कहल आबे के रे? हे सार, तोरा घरे आयल छियो कि दीदी घरे आयल छी सार? रे, भेल नहीं तो। दीदी तोरा केकरा घरे हो रे सार? सार, पानी लावे ना सार। ए सार, दिमाग के नाम के चीज नहीं छ। मेहमान आयल है जन छ घर में, मेहमान तो जे भगवान होई है। मारब सार हम। गाय पड़ी छौ। भगवान होइ छै से। सार रगैरे देबू हम। सार, गोर धो ना सार। सार, गोर धो आ वही गोर धोल पानी के पिय जल समझ के सार, तब तोर सार ए, दिमाग ठीक। एकरा लऽ जाओ ऐसे, नहीं तो सार के हम मरोड़ दे। ए, चल तू घरे चल, घरे। ई सार पागल है सार। तू तू घरे, तू घर में चल दा। नहीं दे। सुनो दे मत, दिमाग नाम के चीज नहीं है किन कहाँ के भाई के। धिया पुता है, कथी धिया लग पुता भर सार, धिया पुता में तो बोले ना बजबी हमर तीन बेरी तो सार घुमा के वो मर जाए मुंह। अहूँ के बड़ी बात अबे पदाबै ये। बात अभी पता सार, देखी तो श्याम श्याम जका बजी छै। अहाँ ओकरा सार करबै, धिया पुता के तऽ अहाँके कथी कहत? सारे न कहत। ई बड़ हमरा भाई करै छै बड़ एकदम दूर से। सार, और आपके या। माता के मनुष्य देवता दिख लिया माता जी बाप सिखबे। अब माता बाप के कथी चल गेली? दूर अहाँ तऽ भाई के पक्ष जाओ। भाई के पक्ष लड़ी, भाई के पक्ष लड़ी है। दीदी गए। आय। एनी आका। आइलियो। जो सनिया से लक आलो। कथी कहै छै? चलो रे बदल, पागल नहीं थे सार, दिमाग खराब कर देलकै। डेढ़ बीता के छोरा सारी बोली केते जेना बुझे चमिनिया हाथ के जगह लात घुसिया देने। अरे अरे भाई। आय। माइ सब केना हमरा? सब ठीके हो। तऽ तू हमरा कथी ला नहि आबै छलियै रे? माइ के केना कहै छी जे से लऽ जाइके लागी कनी दिन लागे? आब जानते छी, माय बूढ़ भऽ गेलै तऽ केना कऽ के अयतौ? तू तोरे हाथ सब हाथे ने पठा देते, कते जोर लागे आगो हमरा इधर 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 दिक लागि गेलै या। तऽ एहि बाजी चलबे। तू लऽ जेबिहे? हाँ। तऽ हमरा माइ से बात करा दे कनी के। हाँ, होते। आ जेबिहे। तऽ ये तोर जीजा आइलो। ये सर। जा सुता के जा। कैला? है, सुता के ना। तऽ आइयो सुती छी न। हे। सार, वही चौकी पे जाना। है, दिमाग नाम के चीज ना हकिन को है, जते कहै छी तेते ही बढ़ल जाइए। तऽ कथी ला ओते डांटे छी हमरा? हटे दीदी, हम सुती छी। देखी। तऽ चल तऽ रूम में यहाँ। आ देखा अर्जुन, कहि दै छियो, हमरा फिर लड़ाबे तऽ हम सुते छी हटन तो। सुत बात जान दूरा में सुतिया। कहिला हमरा ये सुतब दीदी ला। कोन ये अहाँ समझाबे कि नहीं समझाबे? त हमरा के सुती त पूरा घाटा है से। हाँ। त सात सब दिन तू रहबे कर हम एक साल पे एक दिन एलिया हटा। सुत हैं, अब सीधे हम है जाना बाबा। सुत ना दिया आखरा पागल के छियै अहाँ। करै छी। अहूँ ओकरे पक्ष में रहै छियै। एकरो पक्ष में रहै छी बिना बात के ही अथी खोजित। आब कहि दै छियै जाना। नहीं नहीं जेबो। जाओ अहाँ अहाँ जाबी। आराम के है? रे जा सरवा। सा। बुझाय शिवा। हाँ भैया। ए भौजी हाँ भैया। ए कहलियो तोहर सार दे गेल हो। बैठा ना। बियाह में जाल रहू लोकना में। हाँ। सार ओतने बढ़ के रहे आ देखी कते बढ़ के भगले आ अबै छलै एक रति जे टोकि देलियै सार महाबम पिया हो जइए। हो भैया की कहियो सार हमहूँ परेशान भऽ गेलियै। एते पिंगल है एते पिंगल है कि हम कोनो धिया पुता के ओते पिंगल न देखै छी भौजी। हाय मजाक उजाक करैत हे आदमी। तऽ वहाँ आ हम देखलियै हम जे कुटुम्ब के लिए हमरा एको रति बाजै नहि छलै। ऊ त सही गप छै बाप आ कनिया के दैया बौआ। दूर कथी कहू आई भाई जुड़े बतियाइ छै सार हमरा तंग कऽ के। ए नहीं सुनै छियै? ए ए भौजी आयल है की कहू परेशान आब ओहो है भौजी। हाँ। भाइये के चढ़ाबै छै एको रति नहीं। आब ए दीदी हां आउ ने तैसा आउ ने हमरे भैया से अइए केना देखतै इनको अहूँ के ने दिमाग है साफे संसलेस जगह। ए बेसी अंग्रेज ए। में झाड़ू ना। हो भैया की कहियो ई सार भक्ति केना हो हमरा परेशान कऽ देमे खायल अन्न नहि पचै दैया भक्ति के नहीं सार के कोनो उपाय मारियै तऽ कथी मारलक यऽ कोनो उपाय करू जे चलि जेतै सार। ओकरा मार नहीं सार के कबो छुआ लगान दे छिड़पे के सार भक्ति। दूर एक बेरी ओहो रही कयने सार के ई बड़ थुथु रहे बड़ थुथु रहे। कबो छुआ लगो तऽ नहीं भगले ने। दूर सार महा थुथु रहे सब उपाय कऽ देली। कोनो आराम नहीं करे दिया खाए ली दाना नहीं पचे दिया सार काल्हे परसों अल या काल्हे परसों से परेशान कर देने परेशान कर देने हमरे हुर पेटे लगी। अब कोन उपाय लगेबे? दूर कथी कहियो हमरा तऽ दिमागे में चलिए हो। सुन ना एगो उपाय लगोलियो। कथी? सुन ना। ना है कोई कहा ना। सुन ना कहाँ? हाँ सार कथी काना फुसकी कर छ? देखो ए सार ए सुना तो अर्जुन तोरा दिमाग नाम के चीज ना तो सार केला दोनों कोई फुसुर फुसुर कर छ। सार बहिन घर में तो सार पानी दीदी हम। ठीक है साहब बात खच्चर ये कता गेलिए समझ गेली ने? हाँ हाँ भैया समझ गए। सार ठीक सब ए कता गेलिए ए नहीं आउ ना। हां एही चलू ना लगी ना। नहीं भेल के बतिया अहाँके एखन तक। हां भेल। दीदी भऽ गेल तऽ चलू। नहीं करा तू लगी ना बड़ तू अरे कथी ला भैया के धकेल ए धकेल के माथा में मारे के तो भैया के चोट लग जेती। नहीं के मजाक के लिए। मजाक कैलिए। मजाक हो नहीं होइ छियो हैं? जो सुत ग जो सुत ग सुत ग सुत ग। आया सुन त कैला एते बसल नहीं छियो ओकरा सारा हमरा माथा तो एकरा भगाय के हम कहि दै छियै हमही चलि जाय कुछ देर लागी। किया हम- ना? ई चलि आयत ना हम चलि जाय मामा गाम। चल ना दीदी तू सुता दिए। चल ना अब तू जा ना। चल अभी चल ना। ई जोरे सार रुक सार आब तोरा हम बतबै छियौ जे भैया कहलको सार एहि उपाय में तऽ तू भगले छै मौका के तलाशी रुक। कते निमन गेम है खेले में बड़ मजा लगे बैठ के खेलै छी। हाँ ओइ, मर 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 कहाँ मरी है मार मार कहाँ मरी है आउटो भऽ जेबै। हाँ कते मारी है मोबाइल दीदी के धो कामो नहीं करी बढ़िया जी का। देखो ओ भैया अच्छा भैया ओ चोरी उठो भैया ये चोरी आ जाए पकड़ ले पकड़ ले चोर है चोर चोर टांगो तोड़ दो सार। ना ना लोटे में लोटे। भैया आओ, पकड़ा तो। लोटा के। सार चोर बजा हमरा खा। घर पकड़ ले रही लेके भागो नहीं। पकड़। भागो नहीं, पकड़। पकड़ नहीं। हाँ, निकाल। हाँ। पकड़ निकालो ना। ये देखो। ये तो बउआ छी ना। माय के माय तो हमर भाई के। ये अहाँ के हमर नानी कोने देखली जाई ना। आ चली के तई अरे सार ये हो छी हमर भाई के। ईसा जान के झपल किया। गाड़ी घर घर भऽ गेल ये चौड़ी मेरी जबले कैले हंसे सार चोर जान बुझ के हमरा भाई के ये दादा गवा देल गेल ये। बैग ला, हम नहीं रहलो। रे भाई सुन ना रे। ओ अर्जुन ए चुप ना कते हंसै छै चुप। ओ अर्जुन अरे करो रे भाई रे रे ए रुको ना अपन मोबाइल ले। रे भाई रे रे भाई अर्जुन। अर्जुन ये कुटुम खाना पीना खा लियन तब जाओ। ओ अर्जुन ये रुको ना हमरा भाई के नहीं। ओ अर्जुन ए रुको ना। अरे रुको हां हां अर्जुन रे अर्जुन रे ओ रुको ना अर्जुन ए कुटुम ए कतऽ जाइ छी रुकू ना। सार यही मार में तो कैला जाते चीज आती नहीं भैया। ओ हम तो हम हमरा से बेची तो ओकर बहिन तू पियल कैया। सार के नाना नहीं मरिया कहियो घुरि कऽ औती आप। छोड़ दो जा जा भाई सार के।